नमस्कार यौ साथी सब। औजका दिन बड़ी नीक छै। इनरवा गाम के हिरिया आ जिरिया दुनू बहिन आइ भोरे भोर लाल साड़ी पिन्ह कऽ माथा पर जलखै आ पियै वाला पानि लए कऽ गप सप करैत खेत आबि रहल छै। बड़ नीक दृश्य छै खेत के, देखियौ तऽ, बाप रे बाप। आड़ि पर चलैत काल डरो होइ छै जे कोनो गिर न पड़े। अहू बगल पानि, ओहू बगल पानि, बीचमे आड़ि पर दऽ कऽ जा रहल छै गप सप करैत। जलखै राखि दै छै आड़ि पर आ हैया बिया उखाड़ऽ लगै छै। बिया उखाड़ैत काल जन सबके कनि फटकारबो करै छै, कते लेटसँ एलै जन, रङ्ग बिरङ्गके खाना खिबै छियै, तीमन तरकारी 7टा वेराइटी खिबै छियै, तैयो टाइमपर नहि आबै छै, लेटसँ आबै छै जन। आ हैया देखियौ ने, बिया उखाड़ैत काल बिया बड्ड टूटै छै। जे दोकानसँ बिया अनने रहै धानके बिया, ओकरा अन्धून गारि पड़ै छै, एकदम गारिसँ बिछि लेलकै दुनू बहिन। आ खेतमे एकदम अन्धून टिकटक बनबै छै। भरि मन टिकटक बनेलाके बाद हैया आब जाइ छै, गौछी उठबै छै आ गौछी हैया खेतमे कऽ दै छै, कदबामे कऽ, आ धान रोपऽ लगलै। धान रोपैत रोपैत जब थाकि जाइ छै तऽ आड़ि पर बैस रहै छै। आ धान रोपैत काल डरो होइ छै जे जोंक ने काटि लै, एना ताकै छै ओना ताकै छै, डरो होइ छै कनि मनि कऽ हिरिया जिरिया कऽ। आब आड़ि पर बैठ कऽ हैया देखियौ खाना परसलकै आ खाना खाइ छै। देखियौ साथी सब, असली किसान छियै तऽ आड़ि पर बैठ कऽ खाना खाइयो ने, कतेक आनन्द आबै छै, बाप रे बाप। आब खाइयो रहल छै खाना आ पजबाइयो करै छै, रसे रसे खेबो करै छै। आहा, देखियौ तऽ कते नीक दृश्य लगै छै साउन महीनाके, बाप रे बाप। चारू बगल हरियर डगडग, पानिए पानि, बिये बिया। अहू खेतमे लोक सब काम करै छै, जन हरबा ओहू खेतमे करै छै। हमरा तऽ बड़ी नीक लगलै ई दृश्य सब देख कऽ, बाप रे बाप। अहूँ सबके जरूर नीक लागल हैत। लिअ साथी सब, आइके लेल हिरिया जिरियाके कथा एहिठाम। आ अहाँ सबके नीक लागत ने तऽ फेर हम काल्हि दोसर वीडियो बना कऽ फेरसँ उपस्थित हैब। धन्यवाद।